जेना जेना कहब तहिना तहिना यहाँ करबै। ठीक छै पंडित। अरे पुरनका लोभर गंगा जी में कह दी विसर्जन, पुरनका लोभर गंगा जी में कह दी विसर्जन। पुरनका लभर गंगा जी में कह दी विसर्जन, पुरनका लभर गंगा जी में कह दी विसर्जन। तनी घुसकू ना तब ना करबै। हाँ ठीक है ठीक है। है अब अहाँ कहियो, अहाँ कहियो। कहू। अहाँ के जे पहिले जे जगह से बियाह शादी भेल छै ओकरो विसर्जन कऽ दियौ। हाँ। दोबारा बीच में नहीं अबै। हाँ पंडित जी, इनको कहियो ना त। हाँ नहीं तऽ केहन केहन लोक है जे भूतो बनि के चलि अबै बिछाना पर झगड़ा करै लए। तऽ हमरो मंत्र कहू। कही। हाँ कहू, हम विसर्जन जेना हम कहिए कहलियै दै छी। जेना जेना कहबै तेना तेना यहाँ कहबै। अच्छा। बुझलियै? ए पुरनका मौगी गंगा में करै छी विसर्जन, पुरनका मौगी गंगा में करै छी विसर्जन। पुरनका मौगी गंगा जी में करै छी विसर्जन, पुरनका मौगी गंगा जी में करै छी विसर्जन।